दालि झालि के बना लै छियै। एखनी के फेरो खेतो दिशा जाय पड़तै के, आधा खेत में लागले है धान के कटतै। पुरानो भुजा गेलै, आब धऽ दै छियै बन्धा कोबी। दहियो नहि चाही। भाभी, 100 रुपया दू तऽ अबै छी तऽ दै छी। कथिया? कहलियै 100 रुपया दू ने, अबै छी दबाइ दोकान पर से तऽ दै छी। आइये जब हमरा दैये दे तऽ हमरा से कैला मंगै छी ढौआ? अच्छा हो, नहि देब 200 रुपया। हमरा लए नहीं 100 रुपैआ। है, अबै छी तऽ दै छी, विश्वास करू ने। हमर माय न है घरे। ये नहीं है घरे तऽ अहाँ अपना भौजाइ से लऽ लेब, हमरा लए नहीं है बौआ। नाक कान फूटि गेला तऽ हम कथी करू? जाइयो नहीं। आइये भौजाइयो नहीं है घरे, आ ई केना कऽ फोड़ि लेलियै या? एक्सीडेंट। एक्सीडेंट? अंधेधुन गाड़ी हकबी तऽ इहे फल पाइब। नहीं भौजी, बालू पर डिश चापि देली कस के। ये चापि देलियै तऽ जाउ घरे, हमरा लए नहीं है बढ़ौआ कौड़ी, हमर तरकारियो जरि जाय। भाभी, बात बुझू न, पूरा ई नाक सब छन छनाइए। कहल कि आबऽ पड़तौ खाना खा के दवाई दोकान पर। आइए एक्सीडेंट कैली अहाँ, अहाँके दवाई करे लए ढौआ दू हम कथी है? आँय? पैसा मंगे छी ने, कोनो फ्री में मंगे छी? आइए एगो बात कहू तऽ, मतार चल जा तऽ मतार के कभी 150 हाथ में दऽ देता नहीं होत? आँय? सुतले में चलि गेलियै तऽ केना के कहती? परेशान कऽ कऽ धऽ दीही के, कतऽ कहाँ से अभी है हमरे लए ढौआ मांगऽ लागी। लो। अबै छी कनि देर में तऽ दै छी। चटैया आबे चटे हमरा दऽ देब से बात बुझलू। अपना घर के लोग से नहीं लेते ढौआ, खाली सब हमरे लग चलि अभी मांगऽ लागी। आन दिन छोड़ि दै छलियै, एहि बेर तऽ हम नहि छोड़बै। जाइ छी कनिका देर में हम भनसा कऽ कऽ, नहि देती ढौआ तऽ ओकरा मतारि लऽ जेबी। कथी है सब दिना के खेती? दिन कऽ देख रत्ती बढ़िआँ। जाओ। रे रे रे, अरे केना बैठली तू? गोर दुखाय लगलिया। केना छे? हम केहनो छी वैसा। सुनलू अब कहाँ दून बियाह पंचमी में घूमऽ जेबी? हम घूमत जाब आ चाहे नहीं जाब, वैसे तोरा मतलब? मतलब नहीं, वो ने पूछली गा। हाँ तऽ कैला पूछबे? चुपचाप निकल हमरा दूरा पर से, नहीं तऽ पिटाई खा लेबे, तऽ कहि दै छी। कैला? हम खाय लागी मंगे छियौ। तऽ ये बैठलियै कैला नहीं खाय ला मांगे छी? तऽ जो ना हमरा लग। ओते बेसी नहीं बोल। कैला नहीं कहबे हमरा जाय ला? तू तऽ ओहि टोल वाला छाड़ा जोरे जेबे, हम तऽ गरीब छियौ। तऽ ओहि टोल वाला जरे नहीं जाओ तऽ तोरे से दर पीबा गज पीबा के जाओ। चलि जो ये से कहि दै छी, तऽ हमर माय निकलतो ना तऽ बुझि जइहे। हम खाय ला मंगे छियौ तोरा से। बोलबियो अपना माय के। तोहर माय बजा के कथी कथी हमरा कहले तू से कहता। जे मुँह महकै हो अंडेरा ना। हमर मुंह महकी आ तोर मुंह गमकी सेम छै, माने दांत में। तोरा से बढ़िए लगे हला का दू। कहि दै छी छौड़ा, हम कहि दै छी, ए चलि जो एतऽ। अमरी नीचा कर, चल जो, कह तऽ छियौ हमर। बुद्धि भ्रष्ट भऽ गेल हौ। आ देख ले छोरी, ओहि लए घाव है। ए बदर खसुआ, मैं मोरकी वाला टुनकी वाला, तोला हम बेटी कथी कर छे रे? कथी कहै छौ का तू? हैं, कथी तोरा मन में चल हो? कथी चल हो दर पीबान तन? बाऊ बाऊ। कतऽ एक कहाँ लात सब में तऽ दोहाइल भसियाइल ओही हमरे लग। केना से उतार देल क्यों दादा? आय रे, तो हम बेटी का डिस्काबै छी? हैं, तोर जिम्मेदारी चले है? आय अपने मन से कुछ डिस्काबे लगबी? नहीं, ओकरा के जिसका है तो जिसकाबा लायक है। निर्ला जा नहीं तन जे करम कर चाहे छै, हम बड़ सुधुआ छी, नहीं कैलिए। अभी तो तू जिसकाबे छला, कहै छै हम बोल कुछ नहीं कैलिए, कुछ नहीं कहलीगा। ओकरा जिसका नहीं कह है। तऽ तू कथी करै छलियै बैठ कऽ? हैं? तऽ एक नंबर घटिया आदमी अहाँके। कथी? बेटी कनिका हाल समाचार पूछ लेलियै, दू शब्द बतिया लेलियै तऽ बोलियौ जिसकाबै या नहि। ए तू ओकर हाल खबर पूछबी तो भाई छी के साई छी से पूछबी? हैं, तू पूछा रखन के, पूछा रखन के, मोरकी वाला नहीं तन, बेमारी केनो वाला के नहीं जो। टुनकी वाला नहीं तन आबै बात हम मोचोर के धऽ दे बदर खसुआन तन गेले कि ना? आ तोरा घर में नहीं आबै, हला नहीं कर पड़े के आय। हम कहलियै हला कऽ तऽ भगबे ने कर छल, थेथर जी का छलैया। तू बुझ, दारू पीने नहीं भगते हमरा ओटा, तऽ हमरा हला करे के चाही ना। हम नहीं तो भीतर चल घर में दूरा बाब के मलकाइन जेहन बैठत, घर के काम करबे नहीं कर। कतऽ गेल है, नहि गेल है, क्या नहि गेलियै? भगवान केहन बेटा दऽ देलकै हमरा कापुत। कोनो चीज कहै छियै कर बेटा तऽ नहि, नहि करतै। पढ़ लिख तऽ नहि, कहै लए बैठल छी माय। की करू सोग में बैठल छी सोग में। कथी के सोग में? धान काटि कऽ अयबे कैली, आब कई साल बैठ कऽ खैबे करब। धान काटि कऽ नहि एलियै हम, नहि गेलियै एहि बेर काटै लए धान। हे, कहला झूठ बजै छी? अर्जुना कहलकै से माय गेलै धान काटऽ लागिए। धान कै दिन भऽ गेलै पेरला, बुझला कि नहि? ओ अथी मशीन नहि आयल है, काटना गेलै, कोतरनी करे ने गेलै, खाली हम भरि के बोरा में लऽ के एलियै। ये तऽ अर्जुनमा होते हमरा लग झूठ बाजल। हमरा 100 रुपया दू ना। 100 रुपया? हाँ। आहे लोग 1000 2000 मंगी है, तू 100 रुपया मंगी छ? हम 1000 2000 कैला मांगू? हमरा लग कोनो हब नहि। एकर बेटा आयल छलै हमरा लग, भौजी 100 रुपया दू, तऽ देलियै। अभी तक हमरा नहि देलक, तब हम हिनका लग एलियै हँ। अच्छा। हाँ। आइ तोरा से मांगि के गेल ह 100 कहै रुपया? छलै हमर माय गेलै धान काटऽ, भौजियो नहीं घरे, अहाँ हमरा ठौआ दू। सब दिन के छिच्छा है। कैलो दऽ दै छै, कैलो दऽ दै छै? नहि बुझै छौ छोरा केहन है। ई फोड़ने हवा आ ई नाक चिरने हा की फोड़ने हा आ टेप उप साटल छलै। हमरा कहलकै भौजी ढौआ दू, दवाई लेब। कहली लू। सब तर काटल खुटल है? हाँ माय। भैया, हम देखबे नहि केली, केना के छोरा के फूटि गेलै कपार कान? ये my, आब केना के फूटल नहि फूटल, हमरा कहलक हम गाड़ी से गिर। बेचारा हमर बेटा। दवाई कराइए, कुछो न कुछो होइते रहे हमर बेटा के। कथी कहियो, चोट लागि गेल? देखी तऽ इहे ने। आ ये मोनी जइयो ना देखैया माता। इहे ने देखै छियै। बाप रे बाप, केना के फूटि गेल है। आ अरे। ये घाव होती है केना कछि। गे के नि धरती माय छै। हम नहि दर्द। ये छोड़ दियो ना, धिया पुता के कला हरान करै छियै। आ गे my छै की कसाय छै गे? ओ दादा। ला ने इलाज हो दै छियै। नहि गे, आ गरम पानी से सेक दै छियै, ठीक भऽ जेतै। मलहम लगा दै छियै। ये यहाँ से कहैत रहब हमरा दुनो 100 रुपया जाय। नहि नहि, तोरा कथी के 100 रुपया देबऽ? आँय, कथी के 100 रुपया? बड़ा जे तू विश्वास करत रही छ। देख त, देख। ये अर्जुन, कहाँ बकबार फुटल ये? आब नाक देखबा नाक। नाक होती को मतलब कट के। गे नाक में, नाक में छिला गई। ये तो इलाज करा दै छियै। दादा। देख। ओ मचरुआ कतौ नाक कान फुटल, कबार फुटल ये आ 100 रुपया तऽ ठकि लेले। लाज बिजली होय जाइ छी कतौ। अइला अइला अइला, देखियो, अइला कोबरी अभी तो देखियो। तऽ छुबरी है तऽ कहाँ फुटल, कहाँ फुटल है? दादा माता कहै छी। ये न सुन न, कैले तू ओते नौटंकी कर छी आ कैले लेलिहे ओकरा से रुपया? आँय, कहीं न रुपया, कहाँ रुपया? हे, सब दिन बहाना मार के हमरा से ढवा ला ले। बच्चू के ढवा ला हमर पेट में। हाँ, कथी खेलिए, कथी खेलिए? घर में नहीं है अन्नदाना? खैलिए नहीं। त पी लिया? ये पी लिया अथी गांजा, गांजा राजा पी लगा गांजा। लज्जा कहीं के अर्जुन होय, अर्जुन होय सर दुआ के। कैला लाज होती गे? कोनो हम कपड़ा पहन के नहीं पिए जाइ छी। तैले तैले कते बुझे, तैले कते बुझे। ये my हे, बेटा अहाँ के गंज पिया। हाँ, आज दिन से हमरा घर ढोवाली हम नहीं देब। हमरा 100 रुपया चुपचाप। से तऽ हम कै दिन टोला में सबके कहि देना छियै, हमर बेटा नहि निमन। कोई फुट्टा हाबे कर एक नंबर के जना के कोहर के गेल ये तऽ हम माया लागि गेल तऽ दऽ देलियै। एकरा एकरा एक्टिंग क्लास में दऽ दिअ पड़तै, ओतऽ जाकर कॉमेडियन में धऽ दी, कॉमेडियन में भर्ती करा दियौ नाटक वाला। देखिए जन्म दी की पैदला में लाल फोड़ दे, काटि दियौ ना सारा धुआ के गेलै, पागल बना के धऽ देलकै झूठ। अहाँके सब बेटा बेटी तेहने हबे, कोनो चिक्कन नहीं हबे, बुझलियै? एकटा के बियाह कर देलियै तऽ ओ तऽ ठीक है, अखनी ससुरा गेल है तऽ, नहि तऽ एकरा नहि छलै ओ छोड़ी। जो जो जल्दी मुँह कान धोगा। ये मुंह धोतै? खेबै नहि। धौआ दू ना पहिले तऽ मुंह कान धोआ के खिया। न हम दऽ आबै छियै। अच्छा, धौआ हमर लऽ के एकरा चप्पले से मारबी आबे हमरा घरे। आइ दिन के बाद नहि दियौ ढौआ को। कथी कहै छै सुनाइ? हाँ। कथी? जो ना मुँह कान धोगा ना, खाना खोगा ना। धोलिए खाना, 100 रुपया देना। आ कथी हेतै 100 रुपया? कथी हेतै 100 रुपया? गांजा नहीं पीबै। तऽ कथी करबी? उधारी खरीदिए वही दुकान पर। हाँ, तो कोनो उधारी पुधारी हम ठिका नहीं लेन, जो पैसा से नहीं मिलतो। जो खाना खाओ, जो। मांगी चले। मांगे छै ना तऽ मांगत है, हम नहीं जानै छियै। चुपचाप जो खाना खोगा। ये खाना साथी दऽ न दे, 100 रुपया में भऽ जेतै। आ रातिो में नहीं खबो, 50 50 आ राति लगा के 100। हाँ, आ खाना जे है से ओ तू खा लिए। फोड़ देबो मुंह कान, जो नहीं खेबी ना नहीं खो। हम नहीं जानै छियै ओते पागल बा कहीं का नहीं। हाँ, तऽ दुकान वाला मोबाइल छीने छले ने कि बेच देलकी? हाँ, तो जो छिना दिया, आइ दिन के बाद कहबो न करिए किने ला। कहाँ मोबाइल? मोबाइल हमरा। मोबाइल आइ रुक दै छियौ। मोबाइल हमरा ला जल्दी। उठे ना दे। हाँ तऽ हमहूँ उठै छी ने, हमहूँ उठै छी ने, हम सब बुझै छियै ने। फटतै। फटतै तऽ कीन देबो नहि। ई किन लिया तू? हम नहि कीन। ओहि दिन हम कमिटी वाला से स्टेशन पर से हम चोरा लेली। चोरेली कैले, चोरेली कैला, चोरे चोरी धंधा कैले कर छै आँय? किन दै छै से? नहि कीन दै छियै। कीनै ला जे ढौआ लै छै तऽ नहि कीनै छै कपड़ा लत्ता, दारू पी लै छै, गांजा पी लै छै, आ तब तब तो हम कीन दिया। निर्लज्जा नहीं तऽ मोबाइल ला, मोबाइल ला। ले हट। नहीं खेबी, नहीं खेबी। जो रे हीरोगिरिये में तू पार भ जो, हीरोगिरिये में बदनाम क के धऽ दै है, बदनाम क के केना सुधरते हमर बेटा से नहीं जाए। राखि लै छी मोबाइल। कथी भऽ गेलै गाड़ीके? आर मौके पर धोखा दही इहो गाड़ी हमरा। बाबू बाबू, सार तेल तऽ छै। अरे बा, सार अब कतऽ जाउ हम? कतऽ तेल भेटतै? तेल सार दिमाग भेटतै खराब। की, अही ले भेट जाता है होम डिलीवरी। अरे भाई, जो ना अपन काम कर ना, काम कर ना, जो ना। कथी करै ले जा? भैया, 100 रुपया दाना। सार ये सार गाड़ी में हमरा पेट्रोल नहीं है, तोरा ऊपर से 100 रुपया दे। सार माथा खराब नहीं कर हमर, उल्टा देबो हम। हाँ। आइयो, आ तेल नहीं भरने चलो बेसी है का? सार बेसी का भरे नहीं रहते तो खाली होइतै। रुकत रे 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 भाई रे, कथी करी रे सार? भैया, रुको ना। लॉक तो लॉक तो ए, ए, हट जा गाड़ी में से। रुको, चौक में दहते एक बाजी। रे चौक तक में हम सब में धक गेल दे छियै। रुको ना भैया, रुको ना। रे भाई रे, नहीं होय है रे। भै चल, भै चल, मरता मरता भाई मरता। कहै छियै भऽ जेतै। उतरे न कनी बैठल गाड़ी। रे सर, हमरा तू कदी संतोष पागल समझे छे? हैं तोरा हम गाड़ी में भिड़ दे। सर गाड़ी में तेल सटि गेल है, हमरा पता चलि गेलै, ओना स्टार्ट नहीं होय वाला है। तेल तऽ ध ध ध ध दियौ, ध दियौ मुरी ओहिमे। झनझनाइ हो कनी। झनझनाइ है ई, ई झनझनाइ है सार, तेल नहीं झनझनाइ है। रे बौआ रे, तू हमरा एतने कह कि तेल कतऽ भेटतै लग पास में? हौ, एहि लगे पास में नहीं, एहि से 50-50 किलोमीटर दूर तक नहीं मिली तेल। रौ बहिना में तऽ हमरा तऽ गाड़ी ठेल के लऽ जाय पड़तै रौ। ठेल के कि तोहर गाड़ियो फाटि जेतो, तोहर छातियो फाटि जेतो, आ तैयो तेल नहीं मिलतो। कोनो बात नहीं, हट भाई हट, जाय दे। आब ठेल के जाय पड़तै तऽ जाही पड़तै। होते जा, लेकिन ए सब पुरपुरी नगर कते दूरा भेटतै भाई? आय? पुरपुरी नगर। फुरफुरी नगरों में नहीं मिली है, वही समोसा मात्र मिलतो। ए, ठीके है, खेबै समोसा, गाड़ी के ठेलबै आ चलबै। लेकिन एगो उपाय हमरा लग छलै। उपाय? करबह? करब। तोरा की? तेल चाही? चाही तऽ। तऽ 100 रुपया मांगलियो से दा। नहीं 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 नहीं, तू हमरा तेल देबे ने केला, तोरा हम पहिले ढौआ दऽ दिअ? एते मूर्ख तू हमरा समझै छै? पहिने देबह तब ने लेबह। ना। पहिने लैये लेबह तऽ देबह कथी? हाँ, पहिले हम लेबै तेल, तकर बाद देबो ढौआ बुआ। ए से बात? हाँ, से बात। तऽ ये 5 मिनट रुके सकै छै? सिर्फ 5 मिनट। तऽ तू हमरा 5 मिनट में तेल ला दिए सकै छै? ओके। ओके। ओके ना? हाँ, ओके। पक्का देबहो ना 100 रुपया? पक्का। तू लेबी ने तेल? हाँ हाँ। तऽ हम पक्का देबो तोरा। अही पर गाड़ी पर अही ले बैठल रह 5। ठीके है, 5 मिनट कथी, 10 मिनट लेटो एतै तऽ नहि कोनो बात, कम से कम एते दूर ठेल के जेती ओ हरानी तऽ हमरा बचि गेल। नहि कोनो बात। हे, आबै छी दूध लऽ कऽ। सार बोतल तऽ केहनो के पार कऽ लेलियै, कैसे तेल कतऽ पार करू? एते देह हाथ दुखाइत रहै है सर गड़गड़ाइ कथी गाड़ी के तो तेल नहीं चुए सर गड़गड़े नहीं बंद भऽ गेलै किया नहि अर्जुन आ हाँ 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 भैया हम अर्जुन अर्जुन तऽ तू एले कथी करै छी रे गाड़ी के नीचा में रौदा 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 बहुते लगै छल रौदा तऽ ओहल ओहल बैठ सकै छली ने ठंडा छलै आब तो जो ना जाइ छी जाइ छी ने रुक रुक रुक। की कथी रे अरे ओ डॉक्टर कहलकिया तो शरीर में खून पानी के कमी हो टाइम टाइम पर दू दू घोट जीवन जल मारित रही है तू मार ला माँ कसम जीवन जल ए, जीवन जल पियै छी हाँ ओना सही में तोरा शरीर में खून के कमी होइ के हाँ एना कर ना कथी बुझाइ नहि छी पीने हाँ पीते छल त तू चलि एला हा तो लाज के मारे नहीं पीलियो हा तऽ पिया में हमरा से कथी के लाज तोरा रे सुन ना तू घोट पी हमरा सामने में ले ले ना पी ना ओ हो ए जीवन जल पी रहा तोरा केकरा डर होय रे डॉक्टर कहने अपने हाथ से पिए ले तू अपने हाथ से पी ओहि हाथ से तो ये कौन छोड़ के कहने पिए ए कम छोड़ के कने पी ले हाँ। ले डॉक्टर साहब कहने है कि देह पर पतो रहतू तो नहीं पिए देह पर पतो रहतौ तऽ नहि हम पता नहि छियै हम पकड़ने छियै उहे मतलब एगो पत्तो लटकल रहतो पी ना ओते हमरा सुना नहीं ने पी ना मतलब असर नहीं करता असर करते नहीं करते से हम चलबे तू सर बाप माता के कहल नहीं मानैत रहै छी ताहि दुआरे नुका के अबै छलियै ने नुका छलियै ने ले पी हे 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 भाई हे हे पेट्रोल एरर लाबो ने गाड़ी अंदर हे पेट्रोल नहीं जा ने तू एकरा जीवन जल पीबै छियै हे एकरा के पेट्रोल लाबे ला पठेने छली मर्दे हे हे पेट्रोल हे 2 घंटा से गाड़ी ठेले छी ए एहिके मतलब तू हमरा गाड़ी में से पेट्रोल निकाले छले तब हम कहै छली कथी गड़गड़ाइ है के तोरा गाड़ी में से पेट्रोल निकाल छला अब अब साफ तोरबा कहै बोलू जीवन जल है एहिमे बोलू जीवन जल हैं हाँ हमर गाड़ी में से पेट्रोल निकाले छली चोरबा हे, एगो बात कहिए भैया एकरा बाद में पिटिया हम बड़ी दूर जाए के हाँ पुरपुरी नगर आ तेल गाड़ी में सटि गेल हा ई तेल हमरा दऽ देबा है मतलब तो तोरा चोरी करै ला पेट्रोल हे भैया हे हम चोरी करे के एकरा नहीं सिखेलिय हम कहली तू हमरा तेल कतौ से भाई उपाय कह दे आ हम तोरा 100 रुपया दे तोरा मांगे पड़े है के कि दू चोरी करबही हैं? एना कर 100 रुपया लाभ आप तो निकाले लेने है तू जा तू जा तऽ धऽ लिअ हम अपना गाड़ी में हाँ हाँ, तू धर दऽ दै छै रुपया बुझलियै तऽ कथी है तऽ कहै जीवन जल है के हैं? मारि खाय वाला काम केलकै कि नहि केलकै या नहीं मार के मार मार चोरी बुद्धि करे मार अब अब नहीं मारना सर सब दिन के चोरनरा बुद्धि रहिए गेल हैं मतार कत मतार कत ला भैया है ला बाबा ला हम धऽ लेली ला के ले आओ धऽ लेली आ पाय हे मर्द हे पाय पाय है देबो पाय पाय नहीं तोरो हम धोलक बा नहीं नहीं है पाय ला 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 बाबा ला 100 रुपया हम पाय के ला हम बेईमान आदमी नहीं छी हो भाई हो हम बेईमानी ककरा ला करब हम हमरा पुरपुरी नगर पूग के है अखनी जल्दी आप बोल आप तोरा नहीं कुछ नहीं हो ओ ओ ओ मर दिया मर दिया कथी है आँय ढिलमारा है हमर बेटा सब मारने फिरै छियै ढिलवारा नहीं है सार एक नंबर के चोरबा है हमरा गाड़ी से तेल निकाले छली ए तेल निकाले छल तऽ कथी अहाँके हम मुँह तू बुझाइ छी कि ओहने मारबै तोरा हमरा ढिलमारे है मारू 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 ना ढिलमारे है आदिन सारा चोरी करबै नहीं हो हैं? नहीं हो आरो चोरी करबै नहीं हो तोरा एहने मारि लगतौ नै तब तू सुधरबे चाइले छिछा सुधर जेतौ तोहर तू नहि छ तू नहि छ तू नहि छ कहीं गेलै हकैम गेलैया आइ गाँव में के है तऽ हम छोड़ि देलियै आ दोसर ठमन जे चोरी करत तऽ छोड़ता है छोड़ देलक कते के तेल चोरी केलक तऽ मारलियो तोरा? नहीं नहीं। मारलियो तोरा? नहीं नहीं, मारलियै ने, नीके केलियै, बुझलियै? मारियो लगनाइ जरूरी छलैया। आ तेल कतेक अहाँके चोरी केलक से कहियौ तकर। चोरी नहि कर सकलियै। नहि कर सकलकै? हम पकड़ि लेलियै। लाज नहि होइया? समझा दियौ, समझा दियौ ओकरा। लजा हैं? आबो नहि होइ? हाँ। आब नहीं करबू गे। नहि करबी? तखन तऽ एतने बात कहते, आब नहि करबो, आब नहि करबो। नहीं, वो मोटा भैया, आब नहीं करबै। खेले ने थुराय हैं, थुरलको ने मतार जे कहियो नहि कुचलको, दोसर के कुच देलको ने हैं। लगे गरम पाइप कर दिए गए। गरम पानि कऽ देबौ। एतनो पर सुधार जो अर्जुन माँ, बुझली कि ना? आदमी बन, आदमी, भला आदमी नहाय। सुत भी कौन मांगे, चल। चल चल, तेल लगा दै छियौ, दवाई कीन देबो।